बाप रे बाप, ई भैबा कटनी हमरा करू तरकारी खिया खिया कऽ दाइलो आरमे एतेक हम मरचाइ दऽ दैया तब गै मे, गै मे। बाप रे बाप, कहै छियै मौगीके जे एहन तरकारी करू नहि कर, आ से हमरा लगैया कि पेट हड़बड़ हड़बड़ करैया। आब कतऽ जाउँ से नहि जानि। आ जब जे बाथरूममे बैठै छी तऽ हमरा दम घोटऽ लगैया। कहियो नहि हमरा जे छै से नैहरेसँ हम आइ तक नहि बाथरूममे करैके यऽ। हम जे छै से गाछी वृक्षीमे रोड रास्ता पेड़ामे करै छलहुँ, आ से हमरा बाथरूममे हेबे नहि करै। बाप रे बाप, आब कोनो उपाय करू, कतऽ जाउँ से नहि जानि। एहि डोगमे देखिए, नहि नहि, एतऽ तऽ मौगी जे कहूँ आबि जेतै तऽ हमर घरवला। एक काम करै छी, इएह कोना ठीक छै। हँ, कोइ टोलो मोहल्लाके लोक तऽ नहि अयतै। जल्दी रे, बाप रे बाप, कते कते आब नहि हमरा बर्दाश्त होइवला यऽ। गे मैया, के मैया, खाली आलूके तरकारी आगे मरचाइ दऽ कऽ केले रहै। ई मौगियाके बात नहि समझै छै। आ बाप रे बाप, ई भैबा कटनी हमरा करू तरकारी खिया खिया कऽ दाइलो आरमे एतेक हम मरचाइ दऽ दैया तब। गै मे, गै मे, गै मे, गै मे। फू गे बुढ़िया, तोरा पेट में कचबी धरि लेलकौ कि ऐसी ना हकै छी तू? आ नाम लागे रहे हमेशा हमर धिया पुता के। हाँ कनिया, ये एते जोर से किला बाजै छियै? लोग सुनते तऽ की कहते? ए गाँव टहला मोहल्ला वाली काकी, दादी, नानी हमर सब सुनू, कथी कथी। बाप रे बाप, पानि छुओ न करन के दूर रहू हमरा सब। बाप रे बाप, देखियो हमर बुढ़िया के चाल केना अगने में हगै छै, देखियो एने देखियो। गे धोछिया, तोरे खातिर हमरा पेट खराब भऽ गेल। हँ, हमरा पे, हमरा खातिर पे? आँय, बाथरूम किया ने बनेलियै? जाइ छी ना हगि दै छियै, नहि बाथरूम छौ नहि तऽ बाथरूम मे तू आर करै छ। हमरा दम घोटा लगैया नहीं। अलग किया ने बनबै छी अपना खातिर बाथरूम? गई, हमरा जे छै से सब दिना सड़क पर खेत खरिहान में या जे हमरा झाड़ा फिरे के से हमरा ई जे छै से नहि होइया बाथरूम में। आ तब एतऽ जे छै से कहै छै पुतोह छै कि की कहै छै, एगो पुतोह रहै छै से बेटी नहि हेतै, कदर करै छै। पेट हमर हड़बड़ाय लागल, लगै छै कि आब लगै जेना खिन्नू। जब एते नहि पचै छै कोचबी कथी लए पेट में करै छी? आँ, अहाँ पुतोह छियै ने? हाँ। जल्दी जल्दी साफ कऽ दियौ, लेकिन ससुर के नहि बजबै, उ मनसा हमरा आठी से अच्छा, गाड़ि दिअ हम लगैया। साफ करबै? करबै आँय? दियौ खाली। एकरा पेट में कोचबी धरले, धोचिया के भूसप्पा काटि ले, ई छेड़ देलकै एठिना। साफ करू जल्दी, न तऽ हम की से की कर देब। जाइ छी हम गाँव टल्ला मोहल्ला के हम बजा सुनलियै? के आबै लए। हैये सुनू। नहि, हम सुनबै। हे, लोक माता पिता के सेवा करै छै ने तऽ बहुत जे छै से माता फल पिता मिलै ने, माता पिता के अखनी अथी पर नहि लेटलियै, बूढ़ पर पुरान नहि भेलियै, अभी यंग छियै। भेलियै, भेलियै, आ एना भेलियै। हो गेल छै। अहाँ कनि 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 साफ कऽ दियौ। बाप, हम किया साफ करबै? करू जल्दी साफ। बाप रे बाप, आब हम अभी केना रुकू साफ ने, हम काकी हमरा हमरा बजा के लाबै छी। ओकरा के ले बजा के ले। नहि साफ करबै तऽ बाप बजा रे के बाप। लाबै, कहबै पंचायती करू। डेली डेली जाइ छी ने हगै छियै। ई नाटक कथी के छै? ई अथी छियै, बाथरूम छियै एहिठिना जे हगै छियै डेली डेली? नहि सम्हरैया तऽ एते ठुसै छियै कि अपना एक बेर नहि बात ओ समझ रहल छै। भैबा कटनी, अपना माय के जे छै से होइत हेतौ तऽ तोहर भौजाइ साफ करैत हेतै कि नहि? तोहर भौजाइ सेवा करैत हेतै कि नहि? हमर माय एहन नहि छै। तोरा तोरा जगह जकाँ। दही दही नहि है तऽ दली तोरा दल जकाँ नहि खाइ छै हमर माय, अहाँ जकाँ नहि छियै दलिदरी कहीं कथी के। खाइ छियै गे? ठुसाइ बेर में तऽ हाय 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 करे जला बाप जिंदगी में कहियो खाइ लए मिले। ज्यादा कहाँ तू जे छै से मातरम जे छै से कते 1 किलो चाउर बनेलही आँय, दुए थरिया भात खेलियौ। बाप रे, दुइये थरिया? हे, ओते तऽ जमनकियो मौगी नहि खाइ छै तते देखी। खाइ छी। आ तरकारी कते जे छै, आधे किलो आलू के तरकारी खेलियौ हन हम। कते खेलियौ गे? हेबे रातिमे जे छै से की गेलियै जे 20-25 गो समोसा रहै, बुढ़वा मनसा पटी पेठिया से आनलकै तऽ वएह सब खा लेलियै। 20-25 तोरा आ कहाँ पेट कए में गो खरबे? दलिदर घुसल छौ। 20-25 गो ने, पूरा डराम घुसेबी तऽ घुसि जेतौ चौर के। हे गै, लाज नहि दलिदरी। लाज नहि, बेशर्मी। हमरा कथी के लाज हेतै? अहाँके लाज नहि यऽ? जाइ छी ना हबै छियै। आन दिन आन दिना तऽ हमर नाम लगबै रहियै, बुढ़वा के नाम लगबै रहियै, आ आज हम रंगे हाथ चोरी पकड़लियै, हगै देखलियै, तऽ आइ केकर नाम लगेबै? जोर से नहि बाजियौ तऽ बुढ़वा मनसा जे छै दूरा पर से दौड़ कऽ चलि एतै। बाबूजी! अरे बाप, आब बाबूजी, कहाँ गेलियै? जल्दी आबू। चुप चुप चुप। भागू ना, ओना जे हगि लेलियै, साड़ियो ताड़ी में लागल हेतै, जाकऽ धोबै कि नहि? पानि छुआ करबै, घरमे नहि टपै लए देबै। पानि निनाबू नहि। घरमे नहि टपै लए देबै, जाउ ओहि पोखरिमे के धोए आबू गऽ, हम घरमे नहि टपै लए देबै। ना एना नहि बाजू। गै माय गै, घरमे कतेक हल्ला करैया। जल्दी करू ना तऽ कल्ला पर मसाला कोनो दऽ कऽ पीस पैसा देब। नहि करत। बुझलियै कि? ए, कथी हल्ला जल्दी छै? से कथी? साफ करू। आँख में रात औरी धरना छै, अहाँके सुधै नहि यऽ, मतिया बीम धरना यऽ। हे, एहिठाम के पैखाना केलकै? पैखाना करबै। अंगना घर में लोग पैखाना करै अहाँ छै? कतऽ बोतल लए कऽ गेलियै रह? हाँ, तऽ हम तऽ बाहर ओहि दुआरे चलि जाइ छी। बाप रे हम बाप। हवा में जाइ छी। बुढ़िया का बाथरूम में नहि होगल जाइ छै तऽ एतऽ होगै छै। अहाँ का बाथरूम में नहि होगल जाइए तऽ बाथरूम अपना संग किए नहि लए कऽ गेलियै बुढ़ियो के बाथरूम अरे होगल? के होगलकै गे? अरे हम की जाने गेलियै के होल ओकरा, जे छै से रामफलवा के बेटी के आइ लगै छै की भऽ गेलै हन से नहि जान, हम नहि जान। अबे के तऽ तू ही हगलकै? दुनू अंगना मे रहै छी गे। बुढ़ौरा? हम पुरुख छियै, दरवाजा पर रहै छियै, पैखानो जाइ छियै बाहर भीतर, तऽ के हगलकै? तू अहाँ तऽ गेल हेबै है कऽ। ले ले। ए, बुढ़बा अबे सुनै हम छै। तऽ एगो खाय लबै छियो, चाय लबै छियो, ताहिके बाद कखन अबै छियो, तू ही दुनू रहै छी, के हगलकै? आ के हगलकै? अहाँके बुढ़िया हगलक या ई बुढ़िया बुढ़िया हैं? छलक या आ पानि छुआ न करलक या। गै माय। वाह। गै, एतेक दिन हमरा संगे भेल तऽ कहाँ कहियो देखलियो जे बाहर हगैत रही, आब की भए गेलो? एते दिना बुढ़ौरा सब दिना हगै जाइ छी ना, नाम लगबै रहे हमर बुढ़िया, कै पड़ोसी के धिया पुता आबि कऽ हेक देने हेतै, अहाँके नाम लगबै रहे जे बुढ़वा हेक देने हेतै। आइ हम रंगे हाथ पकड़लियै, बाजार से एलियै तऽ देखलियै हगैत अछि ना बैठ कऽ। गे मुगिया, तोरा कहैत रहे गे, गोटी दवाई आब खाही, आब अवस्था गिरलो आ गोटी देखलिही। और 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 25 गो समोसा लाबि कऽ दियौ ने खाइ लए। आँय, एकर ई जे तऽ हमरा आब खाय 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 के कटने छै कथी? हम दुए थरिया भात खेलिए, आधा किलो आलू के जे छै से बस एक बाटी तरकारी खेलिए, नहि, ज्यादा ओ कहाँ कहाँ खेलिए। अच्छा, सुन। अहाँ जे 25 गो आनि देलिए समोसा हाँ। तऽ वएह खेलिए, ओ चटनी मटनी ओतनी तक खेलिए। 25 गो समोसा अपने ऊपर से अचार घुसिया खाइ छी, अचार 25 गो समोसा उठा तऽ उठा के 20 फेंक गो दै छियौ। खैतै। पाँच सात गो फाँक रहे अचार के, हम ज्यादा कहाँ खेलिए कुछो। एते आब लोक तोरा खेतै की तऽ होइ छौ? दवाइ छियै, ओहि पर तऽ हेबे करतौ, तऽ भेलो तऽ जाइती तू अथी मे ने गै, लेटरिन मे ने जाइती। लेटरिन ओहिठाम के हालत। हमरा होइया ओहिमे, ओहिमे दम घोटऽ लगैया, लगैया प्राणे तऽ निकलि गाछी जायत। बिरछी नहि जतियै? टांग मे बेमारी छुनै अहाँके, गाछी बिरछी नहि चलऽ भेलै आ नहि हैत तऽ एना कर कऽ आ हगैयो जतियै ने तऽ एना कर कऽ तैयो बाधमे चलि जैतियै। की कहतो ससुरो लग तका ससुर नहि की लगै छै, कहतै? कोन भम्मा रेडी तोरा कंठ में ढुकि गेलौ? भम्मा रेडी कंठ मे डेली डेली ई हग हगना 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 नौटंकी चलै छै। हगै कऽ घिनै ने छै दुआरि पर, अगना मे हगै कऽ घिनै ने छै। ओहि दिना घर मे हगि देने रहै। पुतहु नहि समझै छै, ओ तऽ पर घरके बेटी छै। अहाँ तऽ हमर जे छै से सहदर्शे छियै ने। हँ, की कहै छै तऽ? कहै छी कि हँ। अहीँके पोछि दियौ ने। ते तोरी बहिन, ते तू हगबी तू आ पोछबै हम तो ई कोन जल्दी बात भेलो? फुसुर फुसुर करै छै, जल्दी साफ करू बाबूजी। नीक नहि हैत, दुनू बुढ़वा बुढ़िया के हम घर से निकालि देब। हम बहुत सहि लेलियै या ई हगा हगी के नौटंकी हमरा आब नहि झेल सकै छी। है तऽ एगो बात कर, ई घरक इज्जत के बात भेलै, तू कनिया मनिया बाद जोर जनानी पोछबह तऽ हम किया पोछबै? जोर जनानी अखनिये बुढ़ापा मे बेमारी छूने छै, आँय, बेड पर से नहि उठै छै, रोगाठी धरने छै, घुनाठी लखवा मारि देने छै, जाता हेक है देलकै। तऽ काल्हि जे खाते आँय? धरते हगते तऽ तू ही ने पोछबह। काल्हि के बात काल्हि सोचल जेतै, अखनी तऽ देह खुट्टा सनक छै, अखनी किया ना करै छै? तऽ फेर तू किया हमरा कहै छह? तू तू अपन कर ने गे, तू हगला है, तू तू पोछ। हैं? हम अरे तऽ जाइ हल्ला छियै, करतौ सब लोक के बजा तऽ की के कहतौ? लाबै छियै। भाई, हमर जीना मुश्किल रुकू, भए हम गेल। बजा के लाबै छियै, नहि अरे तऽ साफ भाग करबै कि लू। आ नहि? की करबी? साफ करबै, साफ करबै। अच्छा अच्छा, नहि अच्छा, सुन, करबै। ककरो कहक नहि। अहाँ जे छै से साफ कऽ दियौ। हम साफ करबै। हे, हम जाइ छियै, हे, बजा के लाबै छियै।